आइ माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी के जन्मदिन छै 1 मार्च के। हम पूरा मिथिला के तरफ से मुख्यमंत्री जी के जन्मदिन के शुभकामना और बधाई दै छियनि। हमरा 2005 से खास कऽ कऽ हुनका संगे बिहार में काज करे के मौका भेटल। 6 में हमहूँ एतऽ एमएलसी भेलहुँ आ 2005 में जहन दुनू चुनाव में असेंबली में हम रही एतऽ एक्टिव ओहि दुनू चुनाव में। और हमरा लगैए हमसब जे क्षेत्र से अबै छी मिथिला क्षेत्र में हमसब तऽ पहिलुक राजपाट नया लोक के तऽ शायद नहि ध्यान हेतै जे 18-20 साल के छथि, लेकिन जे हमर सबके एज वाला आदमी छथि या हमरो सबसे सीनियर लोग छथिन ओ नीतीश जी से पहले के राजपाट आ नीतीश जी के अयला के बाद सरकार केना चललै ओकरा जरूर नजदीक से देखलखिन हँ। आ जे नहियो देखलखिन हँ ओ अपन परिवार के लोक से अनुभव केने हेथिन जे केहन मिथिला में की स्थिति रहै और केना नीतीश कुमार के अयला के बाद एते परिवर्तन भेलै हँ पूरा बिहार में और मिथिला में खास कऽ के सेहो। अगर आइ मिथिला में रोड कनेक्टिविटी ठीक भेलै, आइ पावर सिचुएशन ठीक भेलै, आइ वाटर में बहुत सारा काज भेलै, आइ दरभंगा में एयरपोर्ट बनि के लोग जा रहल छै, या ओ रेल मंत्री अटल जी के समय में रहथिन तऽ दुनू मिथिला के जोड़े के काज कोसी पर जे ब्रिज बनलै ओकर काज होइ। और अगर बहुत सारा चीज जे हम आइ देख रहल छी महिला उत्थान के लेल ओ जे काज केलखिन हँ, लड़की के स्कूल पठबै के लेल जे काज केलखिन, अगर कखनो ईमानदारी से विश्लेषण हेतै राजनीति छोड़ि कऽ, राजनीति वोट बाट अलग चीज छै, शायद नीतीश कुमार जी के जे नहियो वोट दैत हेतनि आ नहियो आइ तक वोट देलकनि हँ, अगर ओकरा ओना अहाँ बात करबै तऽ काज के मामला में जरूर आत्मा गवाही देतै कि नहीं, आदमी 20 साल से बिहार का अनवरत बिना अपन स्वार्थ का वो सेवा कलखिन आ तकरे नतीजा छै किया एते जनता बार बार विश्वास कऽ रहल छै, किया विपक्षी धराशायी भऽ रहल छै। ओ किछो कहते पब्लिके नहि विश्वास करते कि ट्रैक रिकॉर्ड एहन छै। आ नीतीश कुमार जी के लोग कहै छलै जे 20 साल भऽ गेलै एहि बेर के चुनाव में गड़बड़ भऽ जेतै। आ बताउ सब चुनाव से भारी पड़ि गेलै ई चुनाव। पूरा बिहार जे छलियै खास कऽ के मिथिला में तऽ पूरा सफाई भऽ गेलै। एकर मतलब ई सबटा जे भेटलै हँ ओ काज के नाम पर जे काज भेलै हँ। हमरा लगैया मिथिला क्षेत्र में जे अबै वाला 5 साल छै ओहो ओकरो बहुत दूरगामी असर पड़तै विकास के लऽ कऽ। और खास कऽ के ई डबल इंजन के सरकार छै, केंद्रो में मोदी जी के सरकार में हम सब छी, एनडीए के सरकार छै और बिहारो में सरकार छै, ओकर बहुत पैघ असर एतुका डेवलपमेंट पर पड़तै। मिथिला में हमरा लगैया अबै वाला 5 साल में चाहे चीनी मिल होय, चाहे उद्योग के बात है, चाहे टेक्नोलॉजी के बात है, वो बहुत सारा चीज जमीन पर अहाँके देखा पड़त अगिला 5 साल में। और अंत में हम एकेटा बात, हमरा जतेक हमसब तऽ हुनका संगे नजदीक से काज केलिए, काज कऽ रहल छी, नीतीश कुमार जी के जखन केओ इतिहास केओ तऽ एलै है नहि एतऽ परमानेंट, तऽ जे इतिहास कहियो लिखल जेतै, हुनकर कार्यकाल के विश्लेषण कयल जेतै, ओहि पर केओ जाके रिसर्च करतै, तऽ हमरा लगैया नीतीश कुमार जी के कार्यकाल हमर सबके लाइफ टाइम आ शायद अबै वाला टाइम में एहि दुआरे मेमोरेबल कहल जेतै ई पीरियड के कि ई पूरा का पूरा बिहार के इमेज, सोच और काज बदलले। एकर मतलब लीडर से बहुत पैघ फर्क पड़ै छै। अगर लीडर सही होइ छै, नीतीश कुमार जी बिहार में कऽ के देखेलखिन और मिथिला पर हुनकर हरदम ई कहनाइ रहनि जे बिना मिथिला के विकास के बिहार के विकास नहि भऽ सकै छै। और हम कियाकि हुनका संगे काज कऽ रहल छी तऽ ओ मिथिलो के विकास में ओतबे ओ हुनकर फोकस रहनि, ओतबे ध्यान रहनि जे अन्य बिहार के अन्य जगह रहै। और ओकर नतीजा छै जे मिथिलो क्षेत्र में आइ अगर सीतामढ़ी में जानकी जी के मंदिर बने के बाद माने शुरुआत भेलखिन हँ, तऽ हुनकर भावना रहै। अगर मधुबनी पेंटिंग इंस्टीट्यूट शुरू भेलै तऽ हुनकर ई भावना रहै कि नहि ओ कल्चरली बहुत मजबूत छै। आइ मिथिला रिसर्च इंस्टीट्यूट जे पूरा पांडुलिपि तऽ ओकर बाय बाप नहि रहै, अगर ओहि पर काज भऽ रहल छै तऽ ई हिनकर सोच रहै। आइ दरभंगा में एम्स बनि रहल छै, नरेंद्र मोदी जी देलखिन बिहार के, लेकिन दरभंगा में बने ई सोच नीतीश कुमार जी के रहै। और दरभंगा एयरपोर्ट इंटरनेशनल भऽ जाए ई सोच नीतीश कुमार जी के रहनि कि लैंड लऽ कऽ देबाक छै एहिठाम। तऽ या कोसी क्षेत्रमे बहुत सारा काज केलखिन। हमरा जल संसाधन मंत्री बनेने रहे, ओहि समयमे ओहि पूरा बेल्टमे वाटर रिसोर्स डिपार्टमेंट से बहुत सारा काज के ओ टेकअप केलखिन। एखने प्रगति यात्रामे गेलखिन तऽ पूरा मिथिला क्षेत्रमे की काज भऽ सकै छै, ओकरा ओ टेकअप केलखिन। हम ई चर्चा एहि दुआरे कऽ रहल छी कि एहि बदलावमे हुनकर बहुत पैघ योगदान रहलनि हेँ। 20 सालके इतिहास जे हुनकर काज करैके छै, ओकर हमरा लगैया जे एकटा फाउंडेशन जे तैयार भऽ जाइ छै और मे बी मोर, ओ पूरा बिहारमे और खास कऽ कऽ मिथिलामे तैयार भऽ गेलै हँ। ताहि दुआरे हम अपन नेता, अपन मुख्यमंत्रीके पूरा मिथिलाके तरफसँ जन्मदिनके शुभकामना और बधाई दै छी।